हम सब बकलेल नहीं छियै। काबिल सर। हाँ। सब सब बकलेल आदमी के मन में इएह होइ छै जे हम काबिल छी। दरभंगा हवाई अड्डा में आपका स्वागत। चलू हम अहाँके गछै छी जे आइए रवि छै ने, आइए 2 बजे हम वीडियो अपलोड करबै। ई तऽ वीडियो में रहबे करतै ई सीन, वीडियो लेबे करेबै। चलू आइ आ ई वीडियो अहाँके आइए भेट जायत 2 बजे। हाँ इहो भाई सबके सबके हम लऽ लै छी। बुझै छी जे ओकरा बिख अहूँके इहो गायिका छथि निशा जी और इधर सब गोटा भेट भेल है। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम जा रहल छी दरभंगा एयरपोर्ट, कियाकि हमर बड़का काका आबि रहल छथिन। रवि के दिन छै तऽ छुट्टिएमे रही, तऽ अहाँके 10:45 भऽ रहल छै। मौसम अहाँके एकदम पक्षमे अइ, मतलब बढ़िआँ छै। कहबे केलहुँ हेँ मौसम पक्षमे, मतलब मेघ लागल छै और रौद ओहन नहि छै। चलू कपिलेश्वर स्थान के प्रांगण में आबि गेलहुँ हेँ। तऽ एना हम रोडे पर से क्रॉस करब, हमरा सबके तऽ बगलमे छै तऽ बराबर बाबाके दर्शन भऽ जाइ छै। बाबाके दर्शनमे दिक्कत नहि हमरा सबके होइए। आइ रवि छै, रवि दिन कनि विशेष भीड़ रहै छै कपिलेश्वरमे। बाहरेसँ अहाँ सबके मन्दिर देखबै छी। देखियौ त्रिशूलके दर्शन कऽ लिअ, गोर लागि सकै छी बाबाके। देखियौ चलल जाय आब, आब सीधा एयरपोर्ट। आब निकलबै एकदम स्पीडमे, विलम्ब भऽ रहल छै। 10:47 भऽ गेलै, ऑलरेडी हम कनि लेट छी। 11 दरभंगा एयरपोर्ट पहुँचैवला छी। ऑटो पर भीड़ ओहिना रहै छै आब, सरकारी सब्जी दुकान एना भीड़ भऽ गेलै। ठीक छै, दरभंगा हवाई अड्डामे आपका स्वागत। लेटसँ विदा भेलियै तैयो हमही पहिले पहुँच गेलियै। हाँ अरे अरे जरूर जरूर। एयरपोर्ट पर इहो भेंट भऽ गेला। वीडियो कॉल पर दोस्तों के देखा देलियै। आदर्श नाम भेल जी, आदर्श नाम है दरभंगा। देखियौ अहूँके इहो गायिका छथि निशा जी और इधर सब गोटा भेंट भेल है। तऽ छै कि बेसी लोक चिन्ह लागत तऽ कतहु निकलैयोमे भऽ जाइ छै कि जे कोइ ने कोइ भेटे जाइ छै। लागत घरे पर छी, कतहु छी, रास्ता पेरा सबठाम घरे पर छी। एयरपोर्ट पर सेहो जाम लागल छै आ इंतजारमे छियै कखन निकलता कक्का। इहो अहाँके नो पार्किंग में लगबऽ पड़ल है मजबूरी में, कियाकि एम्हर भीड़ बहुत छै। बहुत मुश्किल काज छै एहि गर्मी में इंतजार करनाइ। मेघ लागल छै लेकिन ह्यूमिडिटी बड्ड छै, उमस भयंकर छै। विचार के लिए जे ए सी चला कऽ गाड़िएमे बैसी, आबैमे समय लगतनि कनि। कक्काके एज छनि तऽ व्हील चेयरके जरूरत पड़ै छनि, तऽ व्हील चेयर ओहो 2टा, कक्का काकी दुनू गोटा ने अरेंज करैमे समय लागि जाइ छै। एकटा व्हील चेयर अहाँके इजिली अवेलेबल भऽ जायत, अगर 2टा चाही तो बात कऽ कऽ करऽ पड़ै छै, कनि मैनेज करऽ पड़ै छै। तऽ ओ आब आबि रहल छथिन, कनि टाइम आओर लगतनि। तब इंतजार करै छी, बैसै छी, देखै छियै लोक सबके बैग सब उघि रहल छै, कियाकि एयरपोर्ट पर छै तऽ उघे पड़त। वीडियो लेबे करेबै। चलू आइ आ ई वीडियो अहाँके आइए भेट जायत 2 बजे। हाँ इहो भाई सबके सबके हम लऽ लै छी। हमर हेल्प तऽ कऽ दिअ पहिले, चाचाके हमर अथी कर। हाँ ई नहि, ओ हम ई लऽ लै छी। चलू हम अहाँके गछै छी जे आइए रवि छै ने, आइए 2 बजे हम वीडियो अपलोड करबै। ई तऽ वीडियोमे रहबे करतै ई सीन। ठीक छै, बाकी सब गोटा हमर वीडियो देखै छथिन, बहुत नीक लागत। अहाँ यूट्यूब पर आइ भेटत, फेसबुक के गारंटी नहि लेब, 2 दिन 3 दिन बादो भऽ सकैए। फेसबुक पर आइ मिलतै? नहि आइ नहि मिलतै, फेसबुक पर 2 दिन बाद पोस्ट होइ छै हमर एल्गोरिथम। यूट्यूब पर अहाँ मिथिलांचल व्लॉग सर्च कऽ लेब, 2 बजे अहाँके वीडियो भेट जायत। आबि गेलियै घर, देखियौ मेघ लागल छै। बड़का कक्का सब पहुँच गेला घर पर, विदा कऽ देलियै हँ। सामान तऽ लऽ जाय पड़तै ने, घरके छोटके बड़ मेहनत करऽ पड़ै छै। हम अपन पूरा कुल खानदानमे छोट छियै सबसँ, तऽ ओ तऽ करहे पड़तै। चल आब अपन लऽ जेथिन जिनका लऽ जायके हेतनि। मेघ जखन लागल रहै छै तऽ घरके सुन्दरता आओर बढ़ि जाइ छै। फ्रेश छै ने पूरा चारू कात। देखियौ ओहि घरसँ एखन एलहुँ हेँ कक्काके छोड़ि कऽ। इनकर घर तऽ बहुत बेसी दादीवला घर मेंटेन रहै छै, गाछ ताछ देखै छियै एखनो छटैया भेलैए। लेकिन मौसम अगर नीक रहै तऽ गाँवके असली मजा तहने बुझाइ छै। देखै छियै एतेक सुन्दर मेघ लागल छै। एकटा चीज अहाँ सबके हम आइ आओर देखबै छी। हमरा ओतऽ करोनाके गाछ छै बड़ी पुरान, ई झपा गेल छै लत्ती तत्तीसँ, लेकिन बड्ड फड़ै छै। देखियौ जिनका बुझल है से बुझल है, ई खटाइमे काज अबै छै। आ ओ वला कोरोना नहि बुझि जेबै जे कोरोनासँ एतेक नुकसान भेल रहै। भयंकर फड़ै छै, ई झपायल हेतै ने तऽ ततेक टा गाछ छै। देखियौ चारू कातसँ देखा दी, चमकै छै। इम्हरो देखियौ, हैया देखियौ झकझक करै छै। मरबा सेहो बनि गेलै, कम्प्लीट भऽ गेल छै। एहि बेरका कनि सपोर्ट तपोर्ट भरल भेटलैए बढ़िआँसँ, पिलर तिलर परमानेंट वाला भऽ गेलै। ऐसे देखियौ सपोर्ट तपोर्ट मजबूतीसँ बनायल गेलै एहि बेर। एकरा बैसियो तैसे लए भऽ जेतै, कोनो काज ताज पूजा पाठ सबमे काज भऽ जाइ छै। आओर अहाँके आम देखबै छी, देखियौ आमके स्थिति देख रहल छियै। ई तऽ कलकतिया आम है, लेकिन खूब फड़ल छै। खसते अंगनेमे धप धप भरि पेट फड़ल छै, खूब छै। अचार तचार बनबै लए। उम्हर मालदह छै, आम ताम छै। नेबो गाछके रस्सी सब बान्हि देलकै। ई सब तऽ कखनो काल इम्हर अबै छियै, मतलब अबै छियै तऽ हरदम ध्यान दै छियै। नेबो तऽ तोड़ि लेल गेलैए सबटा, तैयो बचल छै। गाँवके अहाँके देखै छियै रस्सा बान्हि कऽ गन्धराजके गाछसँ ओकरा टोचन कऽ देलकैए। आओर अहाँके कागजी नेबो छै। गाँव घरमे अहाँके ई सब चीज सुविधा होइ छै, बाड़ी ताड़ीमे अहाँके सब चीज सारा चीज भेटत। आब जायके छै अंकित ओतऽ, कियाकि ओकर भगिना सब छै, ओ सब आइ जा रहल छै। 10 दिनसँ हमरा ताकै छै प्रणव मामासँ भेँट करैके, भेँट करैके मौका नहि भेटै छलै, आइ जाइ छी आब। तऽ बस बाइक राखि देलियै, मतलब सॉरी गाड़ी राखि दियौ, बाइकसँ चलू। अहाँके अंकित कै दिनसँ परेशान केने रहै सर? हमरा 9 तारीख के आयल मुंबई से, तहिए से परेशान केने आइ जा रहल है। ई कहि देलकै बम्बई, तऽ ई सब कहलकै मुंबई के कारण मुंबई। ई की खुशी, हमर खुशी भेगनी हैया। ई दुनू परेशान केने 10 दिन से जे मामा से भेंट करब। चिंते हेबे, पेट जड़ल रहै छै रसगुल्ला खाले। हमरा कहलक मामा से भेंट करे के, बोललियै कि मामा घर पर एथुन। हमरा कहै जे हम जेबे नहि करब। आब विश्वास भऽ गेलौ? हां। की कहलकै जे मुंबई अथी गाँव में वेस्ट भऽ गेल हमर। मामा हमर नानी गाँव वाला वेस्ट भऽ गेल, जेना हमरा मामे से नहि भेट। हम एयरपोर्ट से एलहुँ हैं, गाड़ी लगेलहुँ सीधा एतऽ एलहुँ। आ ई सब बकलेल सब हम सब बकलेल नहीं छियै। काबिल सर? हां। सब सब बकलेल आदमी के मन में इएह होइ छै जे हम काबिल छी। सबके होइ छै मन में। ट्राफियो ले कच केलकै, भाय के भगा देलकै। एहन बहिन होइ छै। कहै छै हम नहि हटा दियौ एकरा। आ ई हमरा पहिल लड़की भेलै, एकरा कतबो किछु कहियौ तऽ खराब खराब नहि लगै छौ? नहि। कहलियै चप्पल से मारि खाइ छी तऽ कहै छै हमर चाइले ओहन नहि। एकरा पता छै ने ई खराब छै। नहि, ओकरा पता छै ने जे मामा मजाक कऽ सकै छै तऽ ओ मजाक कऽ। ई दुनू भाय बहिन छै ने, तऽ भाय बहिन मे झगड़ा हेबे करै छै, फिक्स छै, नया चीज नहि छै कोनो। ई बहुत रेयर भेटत अहाँ सबके। देखियौ, अरे तोरी के रो तोरी, ओ बुझै छै जे ओकरा बिख आ इएह गहुमन हेतै तऽ काल एकरे पार कऽ देने रहितै तहन, लेकिन एना नहि करितै माँ, तहन ओ एक्टिव रहितै। हम ई चीज बुझै छियै, ओ बुझै छै एकरा जहर नहि छै। आगूसँ घेरै छै। ई बहुत रेयर वीडियो हमरा भेट गेलै ने माँ। आँखिमे देखने छियै आइ तक बिलाइ साँप सङ्गे खेलै? केना खेलै? मजाक करै छै, छोड़ै नहि छै ओकरा। हवे साँप भगलै, भागि रहल छै। स्पीड पकड़ तहन बिलाइके एक्शन देखैके। देख देख, ई अपने कैंपस के छै। देखियौ भैया, ई अपन कैंपस के छै सीन। देखियौ भगलै बेसा, खेलाइ छै पर मजाक करै। देखियौ की हारने छै, नहि जाय दै छै। मतलब हरारामे बिख नहि छै, इहो सब बुझै छै हराराके बिख नहि होइ छै। एक बेर एते दरवाजा पर कुत्ता के काटि लेने रहै गहुमन, आरो तोरी फेर पकड़ि लेलकै कि आब देखाइ नहि है, साँप नहि देखाइ छै। नजरि छै ओकरा पूरा साँपे पर। आरो तोरी के खेला रहल छै। आब जे भगतै तऽ साँप हाथ नहि लगतै, आब क्यारी में घुसि जेतै। आब ओतऽ जल्द जादे अथी घास छै ने, चलि गेलै, छोड़ि देलकै। आब साँप भगतै, अभी अपने अकछ भऽ गेल। ई गाड़ी तरमे बैसत जाकऽ, गाड़िए तरमे बैसै, ठंडा रहै छै ने।